तोरा देबो हुइर हे गै मौगी गे। ओ महादेव शिव शंकर भोलेनाथ प्रभु, कनि मनि एकटा सर छै, ई हमर भेल बिहोती सर। ए सर, ए खिचना रहियै यार? हाँ, ये खिचना रहियै। ए सरला पियो जो गंध आबै छै तऽ। हाँ, ये दर्जन प्याज जे छै सड़ गेल छै और दादा। बाप रे, तऽ रोड में जेबै केना? बड़ा हमरा कुछ नहि फुराइ छै। भैया नहि सुनू तऽ। कथी भेल? एतऽ आबू तऽ, एतऽ आबू, एतऽ आबू। आब फरियाइए लिअ पड़तै। कथी भेल ये? गाड़ी जे गछल अपाची। हाँ। गाड़ी कहिया एतै? आब कहिया एतै गाड़ी? एतै कहिया? चलि जेतै, हेबे करतै, एते कथी लग अथी होइ छै? अरे तोरी के हेबे करतै। गाड़ी गछने रहे दहेज में, एक टका देलको। की विचार छौ तोहर बाप के? की विचार छै बोली तऽ? एते हदियाइ छै कथी ला? आ लव करके बियाहो कर लिया तब एते सामान तुरंते कतऽ? वएह तऽ लव करले तब बियाह कर ले, मगन बियाह करे वाला हमर मरिया मां। बियाह कर तऽ लव करके हमहूँ अपन बाबू माय के बिना मर्जी के बियाह कर लेने छियै। गाड़ी कहिया एतै? हे भए जायत ने, एते अहाँ बजतै तऽ कहूँ हेतै यौ। अरे तोरी में कहै छै भए जेतै। लव मारे के चक्कर में नहि एक टका देलको तोरा बाप। बेसी के देबे ने करलको पैसा कौड़ी। एकटा गाड़ियो जे गछलको नहि रह रह तऽ कथी गछलको गाड़ी? तऽ दए देत ने गाड़ी, धीरे धीरे दए देत कथी। दए देतै, दए देतै, सब चीज दए देतै, भए जेतै करैत रहै छै हरदम। एते तमसेबैत हेतै ए यार। बियाह में ककरो देखली ह गोर लागल तो तोर बाप 5 टका? 5 टका के गोर लगा दै छै? चुप ने तऽ, जतबी रहत ततबी रहत। तमसै छै कथी लए? 5 टका गोर लगाए छै? हँ, ई सुनू ने, कहै छी बड्ड मोन लागै छै हमरा बतैया। ए छोड़ू, पहिले ई गप करू, अखन फोन करू कोई गाड़ी लगा। बटम लगा छी, बाजार जेबै ने। एकटा बात, हम लव मारे तो मारे नहि बुझब। गाड़ी लए कऽ नहि आयत तऽ हम गई दिन से छुट्टी। ई एते गाड़ी लए कऽ रुकू ने ये। अरे तो अहाँके हमर घर चाही कि अहाँके मेहरा के घर चाही? अहाँके घर चाही। तऽ गाड़ी लए कऽ एतै तबे अहाँके एहिठिना लाइसेंस भेटत रहैके। अच्छा ठीक छै, अखनी तऽ आब रहब ने। अखनी ना रह तनी मध्य में सटल आबै। अहाँ चुपचाप अखन फोन करू, गाड़ी लए कऽ एतै। दए देत, हम कर देबै फोन। रुकू अहाँ, कनी बाजार दे, बुझलियै? हाँ। तकर बाद ओतऽ से आयब ने तऽ बात करी। ए तैयो बाजार रोड में कि टिरत मिलत जाइए हम? सिटी रिक्शा नहि चलै छै? सिटी रिक्शा भाड़ा के देतै? 5 टका तऽ नहि ने हमर बाबू, उएह लए कऽ चलि जाउ, बैठ रहब, चलि जाउ। 5 टका बाबू देना से देखलिए। ओतऽ अहाँके बहिन जो तऽ कथी कहै छै भगवान की टका में 1000 टका लेल, तकर हिसाब बारी नहि छै। आब तऽ अहाँ अपन सर के देलियै तऽ ओ अहाँके मेटर। सार के देलकै, सार के देलकै करै छै। एते कुछ कोनो लोक फटकार छै? नहि तिलक में नहि छाता देलको नहि जूता देलको। ये छाता जूता कुछो नहि देलक ये, केहन बात कर? सब चीज देना यार, बुझलियो ने? बाप रे बाप। कक्का, अहाँ गाड़ी लए के आयत, सब सामान लए के आयत तब अहाँके एहिठिना रहना या नहि तऽ हम अहाँके छोड़ि देब। अहाँके दियादी में संजीव भैया रह ने, उएह राखि लेना है। की बुझै छियै अहाँ ओकरा? कथी लए लेना तू? छत्ता जूता सब चीज राखि लेना है। अते बुझल आदमी जो ने तऽ- दिल से ओहि दिना फोन करता तऽ हम नहि सुनलियै, की की कहैत रह। के फोन करने रहे? संजीव भैया। बोलो से संजीव भाई अहाँ बदनाम करै छियै। संजीव भाईजी के बदनाम नहि करै छियै, अहाँ खुदे जानू ने की की कहैत रह, ओ सब चीज राखने। ठीक है, ठीक है, छता छता राखि लेलकै संजीव भाईजी तऽ गाड़ियो राखि लेलकै संजीव भाईजी। उएह कहना है तऽ नहि देलक हमर बाप माय। ओतऽ जे गेलियै घुरि कऽ ससुरारि, एक टुक मतलब कपड़ो देलकौ? कपड़ा लए के करबै अहाँके? तऽ वएह चढ़ेलक बढ़ेलक तब तऽ अहाँ गाड़ी लै छियै, पैसा लै छियै, हमरा सिखबै छियै अहाँ? के चढ़ेलकै बढ़ेलकै? संजीव भैया अहाँके अरे चढ़ेलक। तोरी में गछलो रहे तब ने हम कहै छियै। गछने रहे केना? उएह गेल रहे कहै लए, बात करै लए, तब गछलक, ओहिना नहि गछलक। आ कोई बात कर लगे तऽ गछनो रहे ने फेरो। गछना रहत हेतै तब ने देत, कतौ से आनतै? कथी कर छै तऽ जाके जज छियै बड़का। हेतै तब देतै। तब कथी? एना करो, हम से ने सिंह में तेल लगा लिए, करुआ तेल, सिंह में करुआ तेल लगा लिए, बुझलियै ने? आ सीधा रास्ता पकड़ लिअ, लगे में छै। हमरा कोनो सिंह नहि पड़ल छै तेल लगबै, अहाँ अपन मे लगाबू। तऽ जे ओहिना हमरा चल छियै। ठमके चल जाओ, जाओ जाओ। कतऽ चलि जेबै? जहिया गाड़ी हेतै ने तहिया हम नारियो हेतै, हम लाबि लेबै। जाओ अहाँके जाओ। देत गाड़ी, एना एना नहि बजू ने। गाड़ी देतै कहिया देतै? आब कते दिन आस लगेबै? 6 महीना बीतल जाइ छै। तऽ 6 महीना बीतल जाइ छै तऽ की भए गेलै? अरे तोरी में 6 महीना हम लोग 1 महीना में पूर्ण जाइ छै। आब पुरानो धुरानो भेलै तऽ कोनो कतऽ एके महीना मे पुरान भए गेलै? 6 महीना मे पुरान भए जाइ छै लोक? 10 साल होइ छै तब तऽ पुराने नहि छै लोक। बाप जे कहलक जे हम एते टका देबै, ई ई देबै दहेज में, तऽ शुरुए शुरू में ओहो में कमे देलकै। तकर बाद बरियाती गेलै दुआरि पर तऽ बरियातियो के स्वागत नहि करलक। बरियाती के स्वागत नहि करलक? बरियाती भुखले आयल। अहाँ देखैत रहियै ओहिठाम से? देखैत नहि रहियै तऽ कथी बोलो। अच्छा ठीके छै, बरियाती के स्वागत नहि करे ताबत तक हम संतोष राखली, ठीके छै। आ तिलक बेर में गेलै मने छता जुता छै नहि कपड़ा छै नहि फल फूल छै, छुछे डाली लए कऽ तिलक होइ छै। ओहो हम खुशे छी, ठीके छै। आरो तोरी में छुड़ाबी बहिन सब एक रति दोहरा छै गेलै तऽ। एकटा बात कहू तऽ पहिले, तब बाद वहाँ अपन हिसाब करब। कथी छता लाठी अपना किने के औकात नहीं है किनबै? अरे हमरे बाप के घर पर छियै। अपना खाय के औकात छलै ना, ओ तऽ हम गेलियै खाय लए। बियाह तऽ खाइए लगल छलै, औकात नहीं अहाँ के, ताहि दुआरे खाइ लगल छलै, बुझि गेलियै ने? अखन खाइ छी, भुखले रहै छै घरमे। दोहरा छिका में 1000 टका, ओतऽ तक हम खुशे रहे, ठीके छै। तकर बाद एलै बात कथी कहू की होइ छै। तकर बाद दान कर दान में जे बाछी गाय गछलको, अखन तक गछने रहतै कि कुछ मिलबो करतै? तऽ देत ने, बाछी हेतै तब ने देत अहाँके। ए आ बाछी बिया तऽ गाय ताबे तक हमरा रुकऽ पड़तै? तब तब ने रुकबै, तब ने गाय लेबै तऽ चलू दए दै। ए सब झगड़ा के एके झगड़ा। हम कहै छी अहाँ चुपचाप बैठे चलि जाउ, जहिया सब चीज पूरा हेतै हम अहाँके लाबि लेब। ए बाप रे, जा मन है से आवाज छै। आरो तनी अहाँ कहली लव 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 करै छी तऽ हम बियाह करब अहीं से। तऽ कोन लव कर लिया अहाँ? ई हमरा कहै चखनी जाय ल। तऽ हम अहाँसँ बियाह करलू ने? बियाह- आब भए गेल, आब तोहर नाम बियाह नहि ने हैत। कहै छै हमर बियाह तोहर ठीक करै छै ना मना बाप तोहर ना बियाह करती तऽ ओते खर्चा हेतै। मजाक उड़बै छियै हमर यार? बाप, हम अहाँके कुछो कहै छी यार? तऽ कथी लए कहै छियै? मतलब हमर बियाह दोसर टीम कर छै, ना कथी लए बाजै छियै मुँह बना कऽ? बाप रे बाप, अहाँ तऽ ऋषिया जाइ छियै बोलो से। अहाँके हम से नहि कहै छी, एकरा बाते के बात कहलहुँ ने। अहाँ जेना जेना कहलियै हम तेना तेना करलहुँ ने। आब हम जेना जेना कहियै अहाँ तेना तेना करू, सब चीज हेतै। तऽ हम ओतऽ चलि जेबै तऽ अहाँके दए देत? हँ, ओतऽ चलि जाउ ने, कहब हमरा रहै। जतऽ रहबै हम कहबै दए देत अहाँके, बुझलियै? कहिया कहबै? दिन देखा कहबै? या बियाह के दिन देखबै आब। कते अथी करै छियै अहाँ यौ, एना एना नहि बाजू ने हमरा। बाप रे बाप, गाम के लोग बाजन दे छै, बहुत गाड़ी नहि देलको तऽ ई नहि देलको, ऊ नहि देलको। गाम के लोग ओहिना आगि लगबैया, बुझलियै? आगि लगबै छै। तब कथी? एगो सुनू ने, एकटा बात कहब। आब कथी कहबै अहाँ? सुनू ने, भिन भए जेबै ने सबसँ तब सब कुछ आनि लेबै ओतऽसँ, बुझलियै? अखनी जे आनबै ने सब फाट लए लेत अहाँके, माइयो फाट लए लेत। ए भिन वाली, पहले बियाह से पहले जब फोन करैत रहियो तऽ कहै तोरा गाड़ी चाहिए, पैसा चाहिए, हमरा से बियाह करे के मने न छौ। तब कहली जे सब चीज हम बियाह के बाद सब चीज दिया देबो, हमर दिएबो। आब के तोरा दीदी के देबो कैल हम बियाह नहि करने रहियै ने ताहि दुआरे कहि देलियै, आब बियाह करि लेलियै, हमर डर नहि छै अहाँके। अरे तोरी मरोना चढ़ चढ़ के भाई तो माथा पर चढ़ा लियो, बस 6 महीना में तू रिएक्शन देखवा लागली है। 6 महीना नहि होलै, 2 महीना भेल अखनी, ताहि दुआरे रिएक्शन देखबै छी। जेना जेना करै छलियै ने पहिने ताहि डबल करब हम। आब हाँ ये ये नीक से कहियो ने फोन के चले ते गाड़ी और लए गई है। किया अखनी नहि कहबै? कहलू ने नहि कहबै तऽ नहि कहबै। बाप रे बाप, भीड़ हेबै तब अहाँ कहबै यार? हँ, तब अहाँ अखन भीड़ केना कहबै से कहू तऽ। जेना कहियो बिना बिन हो तब आनबै। रो तोरी में ओकरा अहाँ पापा के फोन करू, कहियो बाइक जे हम गछलहुँ सब चीज लए के एतै। नहि कहब हम। ए कथी लए कहबै ये? एते कस कथी लए बाजै छियै से कहू तऽ हमरा। कहै छै कहबे ने करबै। कथी लए कहब से हम? अहाँ जा पड़त नैहरा तऽ फेर उठि कऽ एठनी नहि जेबै हम नैहरा। तऽ हमही चलि जायब तोहर ठिना, रह बस करे घर। जायब अहाँ, आइ चलि जायब ओतऽ, ओतऽ चलू ने, घर जमाइए बनि करब, सब चीज दए देब। देलको एकटा टीवी, देलको टीवी कोनिया मामा जी, ओहिमे चौको नहि लागै छौ। केना बाजै छै जोर जोर से हर समय? जोर जोर से बाजै छै तऽ माथा पर कीड़ा काटि लै छै हमरा। ओ टीवी नहि देतू अखनी, बुझि गेलियै ने? ओ हमरे दुआर देलक। हमरे दुआरा देलक। माय खराब आदमी सब सबटा छै। तोरा खानदान में कोई नीक आदमी छौ एकटा? अहाँके खानदान में के नीक यौ? के नीक यऽ अहाँके खानदान के में? खराब, के खराब छै? सब खराब अहाँके खानदान। अहाँके बहिन खराब, अहाँके माय खराब, अहाँके बाबू खराब, अहाँके भैया खराब, सब खराब अहाँके। हमहूँ खराब? अहूँ खराबे छै। आब जाउ, हमरा सब मुँह नहि लगाब। तोरी हमहूँ हमहूँ खराब छै यार। किन की बाजल बाटे में आइ साँझमे हमरा अपने जाय पड़तै की आब एकरा पर तऽ नहि हेतै। बियाह करि लिअ, हम गछलक सब चीज हमरा अपनेसँ मांगऽ पड़तै आब। ओना नहि हेतै। बोलू, एक दिन सुति रहै छी तकर बाद।